Wow, hot. Oh my god, hot तऽ हम बच्चे से छी, मुदा केओ ध्यान नहि दैया हमरा पर। अरे भाई, आगू से हट न विचित्र मोही। बजर खसुआ, जो न तऽ के रोकने छौ? रौ बहिन, विचित्र मुंह लऽ सामने ठाढ़ छ, डरा गेलहुँ, हट सामने से। ए रौ करिया छोड़ा, कतऽ घुसल चलि जा रहल छी तू पाकिस्तान में फौजी तौजी वाला ड्रेस पहिर कऽ? हम लाहौर में घुस कऽ पाकिस्तानिया सार सबके मुंह कान फोड़ फाड़ देबै कोदारिक बेट सँ। ए पागल, सीज फायर भऽ गेलै से तोरा पता नहि छौ? सरकार सीज फायर कऽ देलकै। हे, जी न्यूज वाला सब लाहौर पर कब्जा कऽ लेने रहे तऽ यार एखनो मोबाइल पर हम देखलियै जे छै से, तऽ ओकरा सबके बैकअप दै के लेल जाय पड़तै ने यार, तऽ हमही सब वर्दी पहिर पहिर कऽ तैयार भऽ कऽ जा रहल छियै। रे भाई, न्यूज चैनल वाला सबके चक्कर में मरल जेबै सार कहियो। धौ, अहाँ जेना हम डरे लागब तऽ लाहौर पर कब्जा केना हेतै यार? सरकार जहिया करतै कब्जा करतै, हम सब एखन चढ़ि कऽ कब्जा कऽ लेबै। ई छोट मोट हथियार से तू लड़ाई जीत जेबही रे? दू दू गो परमाणु देवी नहि देखा रहल अछि अहाँके? की सोच कऽ तू पाकिस्तान में घुसल चलि जा रहल छी से नहि बुझलियै हम। सीमा हैदर से बनबै पाकिस्तान से, एकोटा हैदर लग सीमा नहि रह देबै, सबटा सीमा के भारत में, भारत के सीमा पार करा देबै। मिथिला में बहुत रंडुआ कुमार सब छै। रे बे, तोरा पता नहीं छौ सरकार मिशन सिंदूर से आतंकवादी सब से बदला लेलकै ये? सबके जे छै से जहन्नुम मिशन सिंदूर से सिंदूर दान क क सबके लालम लाल क देलकै ये सरकार, से तोरा पता नहीं छौ? हाँ, तऽ हमहूँ मिशन मंगल सूत्र पूरा करऽ जा रहल छी पाकिस्तान में। मिशन मंगल सूत्र? अगर सरकार मिशन सिंदूर दान कऽ सकैया तऽ हम सब मिशन मंगल सूत्र पूरा नहीं कऽ सकै छी। पाकिस्तान में घुसि कऽ सबके एक तरफ से जे छै से जते मरियम नवाज सब अछि सबके मंगल सूत्र बान्हल जेतै। देहट बेलवार में बड्ड छोरा सब कुमार बचल छै। एरो तू पागल तागल भऽ गेलिया की रा? जो सार मर जा। यार, आईएमएफ वाला सब लोन दऽ देलकै पाकिस्तान के यार, आब तऽ और आगि मुइत रहल छै। कहाँ लेलकै पाकिस्तानी सब लोन यार? से किया? वर्ल्ड बैंक वाला सब कहलकै पाकिस्तान के कि तोरा सबके हम बिना इंटरेस्ट के लोन दऽ रहल छियौ, तऽ पाकिस्तान के जे छै से आतंकवादी प्रधानमंत्री सब कहलकै कि जहन अहाँके लोन दै में इंटरेस्टे नहि अछि तऽ हमरो सबके लोन लै में कोनो इंटरेस्ट नहि अछि। ई बात कहि कऽ कटोरी वापस खींच लेलकै पाकिस्तान के प्रधानमंत्री, नहि लेलकै लोन यार। पति बन यार, ई केहन पागल के राष्ट्रपति बना देलकै अमेरिका के लोग सब यार। अमेरिको के लोग सब दुनिया के सबसँ बेवकूफ लोग सब में से होइ छै। कहियो मूड गरम भेलै तऽ दुनू आइटम बम के लऽ कऽ अमेरिका में घुसि देबै। अयो सही में जी न्यूज और आज तक वाला सब कब्जा लाहौर पर कऽ लेलकै ये। लाहौर के नाम लाहौर तक राखि देलकै यार आज तक वाला सब। लाहौर तक लग एकटा अलग से टीवी स्टेशन खोलते आज तक वाला सब। अहाँ कब्जे तक बातचीत कऽ रहल छी एखन तक। एरो करिया, काल्हि ड्यूटी पर किया नहि आयल रही रो? काल्हि हमर नानी मरि गेल रहे। पछिला सोम के सेहो कहने रही ने कर्नल साहब के कि नानी मरि गेलै छुट्टी दिया। हाँ, कहने तऽ रहिए। तऽ फेर? एक्चुअली हमर नाना 3 गो बियाह केने छै ना, तऽ हमर 3 गो नानी है। अच्छा, तेसर नानी कहिया मरतो? अगला सोम का? आब देखी की होइ छै, यमराज के छुट्टी भेटतनि तहन ना। पता नहीं कतऽ चलि जाइ छै सार सोमे सोमे छुट्टी लऽ के। आब सपना देख रहल ये लाहौर पर कब्जा करऽ के। आयो, हमर नानी मसोमात भऽ गेल आ अहाँ के एतऽ ड्यूटी के पड़ल अछि ना। सार के कहियो नानी मसोमात भऽ जाइ छै, कहियो नाना रार भऽ जाइ छै। अतः हम सब जिहादी सबके लड़े के तैयारी कर रहल छियै, ई रानी मसोमाती के नहि। हम रार मसोमात करै छी? नहि नहि, हम करै छी। नहि नहि, हम रार नहि नहि, हम करै छी। नहि नहि, हम कर रहल छी भाई। नहि नहि, हम करै छी। नहि नहि, हम कर रहल छी भाई। अरे नहीं भाई, हम करै छी। चुप सार सब चुप, ई की रारी बेट खोकी लगा कर रखने छ रे? तुम लोग इधर कोथी कोड़ता है, रसगुल्ला खाने आया है या मोछ भूत? एबे पाकिस्तानी सार सब, एक ही गोली मारबो रावलपिंडी में फेंका देबे सीधे। एक तो तोहर मुंह कान एलजीबीटी समुदाय एलजीबीटी क्यू के महामंडलेश्वर जना मुंह कान लऽ कऽ ठाढ़ छै, एक ही गोली में पाकिस्तान के पार फेंक देबो, सीधे रूस में जाके खसबे सार। एक तो तू सब हमर शेख हसीना के लोग को चल गया है, ऊपर से मुंह लगाता है। शेख हसीना, वाह, हमरा तो मस्त पसंद है यार शेख हसीना। मतलब मिला देना, मिला देना हमरा। बांग्लादेश में आके बंगाली देशी सब मुंह लगाता है, पूरा नॉर्थ ईस्ट के चिकन नेक बना देगा। रे बे रे, हे यौ, ई बांग्लादेश छै? हाँ, तऽ तोरा कहै छलियौ गूगल मैप लगा कऽ, गूगल मैप लगा, लेकिन नहि सार, खेते खेते जायब। देखल अछि, देखल अछि, ले पहुँच गेलै ने। बिहार से सटल बांग्लादेश छै, पाकिस्तान नहीं छै। रौ बे। अब हमहू सब पाकिस्तानिये जिना आतंकवादी पोषनाई शुरू कर दिया है। तू सब बच के नहीं जा सकता है, अल जिहाद। खेते खेते एलैये, हम कहलियै तखन। ऊपर से हम पैदल चलि के एलहुँ हैं, अहाँ तऽ तोप पर बैसल छलहुँ, हम तऽ पैदल नीचा चलि के एलहुँ हैं। अरे भाई, तोप में एक ही आदमी के जगह रहे छै यार। तोरा कहलखुन तोप के बम्मा पर बैस जो, तऽ आगू से तऽ अपने नहि बैसले, तऽ पैरे पैरे जायब, तऽ एहिमे लोग की करतो? बम्मा पर बैसतहुँ तऽ हमरा बम, हमर बम उड़ा दैतैथ। आबैत आबैत 3 बेर फायर केलखिन हँ तोप के। बैसल रहती ही तहन थोड़े ने फायर करितथिन। ओ तऽ हम चेक करै छलियै कते जुमा के फेकै छै ई तोप, चाइना से मंगेलियै। यार, बांग्लादेशी सब ओहिना मरल छै, आ की करबही? कब्जा। बांग्लादेश पर कब्जा? अरे नहीं यार, केबाड़ी वाला, केबाड़ी वाला में लगबै वाला नहीं होइ छै। अरे अरे नहीं यार, केबाड़ी में लगबै वाला ओ जोन आबै वाला छलियै ने हमर आइ, तऽ हमरा जल्दी जेबाक अछि। हमर केबाड़ी में लगबै वाला कब्जा खराब भऽ गेल छै, तऽ उएह लेल हमरा जल्दी एकरा कब्जा कऽ कऽ बांग्लादेश के मारि पीट कऽ जेबाक अछि। हम सब अल्लाह के बंदा है, तुम लोग कुछ भी नहीं उखाड़ पाएगा हमारा। जोन लगा कऽ तऽ उखाड़िए लेबो बौआ, 10टा जोन लगा देबो, वएह में पूरा बांग्लादेश के उखाड़ि जेतो, लेकिन कब्जा जरूर करबो बांग्लादेश पर। पहिले शेख हसीना पर कब्जा केलियो, आब पूरा बांग्लादेश पर कब्जा करबो। नहीं करो देगा तू सब। हमार शेख हसीना के लोग जाकर हिंदू बना दिया और वहाँ पे भोजन कराता है। तऽ बांग्लादेश में तू सब भूखले रहै छी से? भोजन तो काफी लोग करता है, हम लोग शैतान लोग करते हैं भोजन, हम लोग नहीं करते हैं भोजन। अरे भजन के ई सब भोजन कहै छै यार, बंगाली भाषा यार, बंगाली रसगुल्ला के रसगुल्ला, भजन के भोजन। हमर 8 गो मेहरारू है, तुम लोगों को कब्जा नहीं करने देगा। ब्रेनलेस जिहादी सब संगे बहस केने छी की अहूँ? ब्रेनलेस जिहादी सब संगे बहस केने छी यार। ई सब राक्षस जाति के समुदाय के लोग सब होइ छै। मारू सार सबके, ई सब भारतीय के किछु बुझते नहीं छै। ब्रेनलेस किसको बोलता है रे? दिमाग बहुत है हमारे पास, लेकिन लगाता सिर्फ जिहाद में है। राउ बॉय। भाईजान, इस्माइल। कोन बात पर स्माइल करियो रे? एखन हमर फोटो घिचावे के मूड ओहिना नहीं छो, हम लड़े के मूड में छियो। हमारा नाम है इस्माइल, इस्माइल हानिया। धौ, ई बांग्लादेशी सब संगे की बहस करऽ लगला? बहस केला से पता छौ आपसी रिश्ता कमजोर होइ छै यार। तुरंत तोप मारि कऽ रिश्ता मजबूत कर। ओके।